छै सुनबा हे न करै छै एको रत्ती। हमरा छै अंतर जाय ला बाहर न हुआ। हां कथि कहै छियै? हां कथि कहै छियै? 3-4 बेर हला देलियो। कतऽ रहौ ध्यान तोहर? दुआरे पर हम गदह करे आबै छियै अंगना। कहाँ गेल छलियै या? अरे हम कतऽ जेबै, हम तऽ दुआर पर छलियै काम करे, गोबर करसी उठबै छलियै। खाना खबै? अभी तक कुल्हा फुकबे कलियै, अभी नहीं बनलै या। ए हम की कहै छियौ तोरा, हम भोरे खाना खाइ छियै, हम 12 बजे न खाइ छियै। हां त जा न तले चल आब घुम क। ए केहन आदमी छै गै बहरी, तोरा के दिना कहबो हमे? हां कहलियो भनसा बना के खाना खा लिह आ चल लिह खेत, बकरी पशु ले लिह, लोग केले खिया ले छै आड़ि पर। ओ त अहें बनाबै खाना? ई हमरा माछा गै कतौ न भेटलो। बाप के हमरे घर में ई मोटा तू एला हमरा जापान कपार पर। हां हां त हम आलू कोबी के तरकारी बनाबै छियै। जो बाप का दिहे खाइ ले आलू कोबी, देह जरल हेतो, बाप का आत्मा जरल हेतो, दिहे चोतर चोत तरकारी खेतो। हमरा नहीं छै देह जरल। की करबै? कैला काने छै? मामा मरि गेलै या। तोरे भे मरि गेलो हा। मामा आइले छले ओइ दिन, आब के अते माय के ना मामा मरि गेलै गै। तोहर भे मरलो, हमर भे कथि ला मरतै गे? हमर भे तऽ पहलवान छै अखन। नहीं कानू माय, हमहू चलब, दुनू आदमी चलै छी। नहीं है बेटा घरे त की भ गेल, दुनू कोइ चलू ना देखाबै छी। तोहर मरलो बाप ओना तोहर भे मरलो जमान का। हमर हम भे कहिया कथि चला के? हमर तऽ ओ भे आइयो तऽ भर दुतिया में आबै एकटा। मामा ना हमरा तिलक चढ़ाने छलखिन, हम एगो लकड़ी the they my, चलती ना। जोरा मरल हेतो तोहर भे, लकड़ी दे ना आबी गै। हमरे कपार में, हमरे बेटा के कपार में सटल रही गे बहरी गे। गै बहरी। हां त पैसा नहीं त कोरे कोरे चल जेबै। हे भनसा क्या का आ खा लिह, बकरी ले लिह, चल लिह खेत। लोग केला चरा ले छौ बहरी, कते कहबौ? ओ नहिरा चल जेबै। ठीक हम कपड़ा जाइ छी सैत लेबै, जेबै नहिरा हम। हमर भाई अबै छै ना, से कहै छलै, हम बुझबे नहीं करै छलियै माय। कते खुशी बहरी। जेबै आइ हम की माय, हम नहीं रहबै। तब ने कोइ पूछै छलौ सौंसे गाम में लोग, तब हमरा कहै छलै कि जे सबटा बस्तुहार आबै छै, ओकर बेटी बहिर छै, कोइ ने करै छै। हमर एकटा बाजार खसुआ हमर दियर जे रहै, बड़ तेज छै कान के, बड़ सुनै छै, बड़ चैंपियन छै। तू तऽ हमरा माथा चाटि कऽ खाय जो भनसा कर, जो जो भनसा कर के बहिरी, हमर माथा चाटि कऽ खाइ छै तू। भनसा भात किछो नहि केलकै। कखनी हम जेबै, तू कखनी खा कऽ ऑफिस जेबी? गे my, आप कहै छियौ हम तऽ यहाँ बहुत तंग छल रहियौ। राइतो क्या न बोलैत रहै छौ, हम किछो न बुझैत रहै छियौ, खाली तू ही तंग छी। हम तऽ लास्टे तंग छी, हम तऽ कहे न कहै छियौ तोरा डर से। कहै छै आब करै छै कतऽ 11 बजि गेलै, भनसो नहि भेल छै। किछो बुझबे करै छै तऽ भगा देबै मन करैत रहै छै। केना कऽ हमर ई राजपाट चलतै? आब अगन भगन भए जेतौ, आब नहि सकबो खटै तू बियाह करै छी मामा, तू काका मिलके बियाह करैली नै? देखी ना रे। ले कही कही कथी कही सुनू ना। कथी कथी बुझी ना? कैला कानै छै माय के? झगड़ा कल के माय के मन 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 के मन हे भगवान। मुँह बंद कर, मुँह बंद कर। तोरा चुप। लोग सौंसे गाम के जमा भए छै हमरा। गे मर चलू कहीं। चुप चुप नहीं मारी ले, सौंसे गाम के लोग जर भए जेतै। कते मुर्गा टका लए लेलकै ओकरा। हम नहीं मारलियै बुढ़िया के। ये मुँह के कते निमन छी नै? बहिर छै रे बहिर, नहीं सुनै छै, सफाइ चौपट छै। मुँह के निमन छै, काम तऽ सब बेकार करै जुगे में। एकरा तऽ कतौ से टेको देबै आनि कऽ कतौ राखि देतै, कहतै किया ने गेलियै, सुनबे नहि करै छै, बहिर छै। गे एकरा मुँह के धो धो के हम चटबै यो कर का नम रख। चुप चुप। सौंसे गाम के लोग जमा कर। चुप चुप बहिर। एकरा मुँह के धो धो के चट के देख जाई, देखे में खाली मात्र बढ़िया मेरा खुला जो जो बाप खरो जो जो नहीं मारी छोड़ दे। हम नहीं लेलियै एकर पैसा, हमरा मारैये। हम एकर इधर बाप पैसा नहीं लेलियै, बहुत पैसा के नहीं लेलियै हम एकर पैसा। से हम जे खाना बना रहे कज रख ना ई त 2 बजे खाना बना के रख ले छौ आ 2 बजे काज तोरा रात में खाना बना के रख ले टाइम पर कहै छै सुन भी नहीं करै छै सफाई बहिर छै हम क्या करे तोहर कपारी खराब तू देखी बड़ा कस के सुनी छै गांव में लोग सब कहै छै त तोरा पतियाइत रहले काका कहलकौ की कान के लड़की बड़ तेज छै बाप के ना पूछले तुरंते कहि देलकै दादा के ना पूछले तुरंते कहि देलकै ओकर मतारी तू सिखैले कहि परा त ना कह दे तू ए तू छोटे से बहिर छला हम अभी का खालिया हम भूखले छी हे भगवान एकरा लोग गदा गहन करबी सौसे गांव के लोग अंगना में जमा भए के घिनेबी तू चल चल नहीं नहीं एकरा हम एकरा हम नहीं ले लिया या कुछ नहीं ना जान का तो बहिर छै आप पता लगल हम नहीं रखबे एकरा घर में ओकरा बुला को बुला के हम ओकरा कहबे हम कहा लेली सब देखल के या झूठे के चुगली लगा हम दे तू बात से कुछ के तो जा गांव लोग का जमा कर दे चल छोड़ मार रे छोड़ दे चल बहिर छै सफाई चौपट छै हमरा बोला घर तू ही घर में रखी हम तो सर बियाह करू जो जो काका का कहिए जे केलकौ ना जो कहिए बाप तू तो छलिए में तकरा तू ही ले छले बता हम तो करू बियाह जो एकरा रखू हम नहीं तो खालिया या झूठे को कह दे छै तो भनसा भात के सुरता नहीं छै अगरा भनसा भनसा के की कहिए से नहीं सुनै छै सफाई देख इशारा से बुझू ना बनै छै की इशारा से बुझी कान को कहि इशारा से मात्र बुझी छौ बनै छै खाना अहाँ त बना दै छी खा के जाय की खा के चौरी जा घास काटे ल कहलिए त हां इशारा से बुझी छी जो जो बुझ गेले तू बहिर छी जो रह तू ही घर में तू ए बियाह हमर तो सर बियाह करा दे आब हमर बहिन कपार की कर फोन वाह मैं के ओकर भाई के फोन आयल छौ ओकरा भाई के हां काट दे ना मार ली कते तुरंते चलि जेतै कैटी के छौ बहिन काट दिए काटिए दे स्विच ऑफ कर दे ले स्विच ऑफ कर देली एकरा भाई के फोन आबै छौ ना हां कतबो कभी हेलो हेलो अगर भाइयो बहिर छै बापो बहिर छै गे मैं आदम करिए सुनू ना अथी 5000 रुपया बुझले 5 गो बैल मांग ले लाल छले हर जो कहै छी जान हर जोते लागी से हां ओहि दिन हम की कहलिए ओकरा बाउ आयल रहे बाउ केना जब my बाबू के समाचार तऽ कहै छै की हमरा ए हम तऽ बाजार आयल रहियै हे आयल कहै छियै नीके छै सएह ने कहै छियै कहै छै हम तऽ बाजार एलियै बाजारे जो जो खाना कपड़ा तऽ बना के बुझि गेलियै खाना बहिर छौ गौ बाबू चल जल्दी खाना बना के खाना ऑफिस जाइ छै हम बनबै लए हम नहि रहै छियै मारी तारी नहि तते कस के मुँह बाबै छौ सौसे गाम के लोग ढेरी भए बेइज्जती करवा दे पूरा गाम में हमर तू नाम घिरमा देले लोग की कहतै टका ले बुझि जेतौ लोग कहतै बहरी पुतोह छै बहरी कन्या एते टका लेने छै देखी कोन दशा पूरा गाम तो नाम घिरमा देले करभी की कहुना के ई सरो पर तकरा चलबऽ पड़तै करभी चला तू ही बुढ़िया